गोप जी हमरा संगे मेस मे एलथि हन, खाना खाय लए आयल छथि। इहो फिलहाल चाय पी रहल छथि। आइ आइ अहाँके हिनकर खाना देखायब, भात दालि भुजिया आ चोखा ई केना खाइ छथिन से हम कनी कालके बाद आइ अहाँके वीडियो देखायब। पी रहल छथि एखन गोप जी। कनिया देबो ने बड्ड करै नीक छै। बड्ड सुन्दर। गोप जी चाय पियू, फटलाहा दूधके छी, चिन्ता नहि करू। की बनेलियै रतिलाल? हैया देखै छै। ई तऽ चावले टा यऽ। आलूके तरुआ की कहै छै? की कहै छै? ई तऽ चावले टा यऽ, आओर की सब छै अजुका आइटम? चावल राइस छै। दालि वला खिचड़ी छै। हटबियौ ने कनि, देखबै तखन ने। देखियौ। ई तऽ दालि भेल आ ई आओर कथी? एहिमे की यऽ? एहिमे चोखा छै। आइ बुध छियै। हँ। बुध दिनके अजुका चोखा बहुत जबरदस्त बनल यऽ लगैए। आओर की यऽ? भुजिया।